मिथिला गौरव दिवस जे 2023 ऑर्गेनाइज जे एजुकेशन इंडिया प्राइवेट लिमिटेड कऽ रहल छथिन, ई मिथिला गौरव दिवस कए सालसँ करै छियै आओर की उपलक्ष्यमे आ किनका किनका करै छियै? मिथिला गौरव दिवसके ई पहिल साल छै। एहिसँ पहिले हर साल प्रोग्राम होइ छै शिक्षक सम्मान समारोह, लेकिन एहि बेर नाम एकर मिथिला गौरव दिवस एहि दुआरे राखल गेलै कि गाँवसँ चलि कऽ जे विद्यार्थी शहर अबै छै आओर ओते दिनके कार्यकालमे जे शिक्षक ओकरा बेस मजबूत करै छै, ओहि सब शिक्षकके सम्मानके उद्देश्य, ओहि समस्त छात्रके सम्मानके उद्देश्य आओर ओहि कार्यकालमे जते विद्यार्थी टॉप करै छै ओहि समस्त लोकके हमसब एजुकेशन इंडिया प्राइवेट लिमिटेडसँ सम्मानित करबै। अच्छा, जेना ई एजुकेशन डिपार्टमेंट है, एजुकेशन इंडिया प्राइवेट लिमिटेड केना की काज कऽ रहल छथिन मधुबनीमे? एजुकेशन इंडिया अखन कंसल्टेंसीके काज कऽ रहल छै। 1 अगस्तके हमसब एहिके माध्यमसँ स्कूल कोचिंगके सेहो शुरुआत करब आओर फ्री कोचिंगके शुरुआत करब। बहुत स्टूडेंट हमर जे छै आई I T N छै, बहुत लड़का हमर गूगलमे छै, जकरा माध्यमसँ हमरा सबके फंड मिलत आओर हम निःशुल्क शिक्षा शिक्षा आइ देबै आ निःशुल्क शिक्षकके साथ देबै। अच्छा, एहिके तहत जे कोर्स करवायल जाइ छै से आउट ऑफ कतऽ कतऽ ओ कोर्सके अहाँ सब उपलब्ध करबै छियै स्टूडेंटके? अकॉर्डिंग टू स्टूडेंट, जे भी बच्चा जाहि कोर्सके करऽ चाहै छै ओहि सब कोर्सके लेल सब कॉलेजमे एवेलेबल छै। जे भी कॉलेज ओ लेतै बिहारमे, बिहार से बाहर या एब्रॉड, सब कॉलेज हमरा सबके पास एवेलेबल छै। सबके साथ हमर सबके एसोसिएशन छै। अहाँ सब स्टूडेंटके कते अपॉर्चुनिटी दै छियै? सबसँ पहिले तऽ हम 1 नवम्बर 2023 के एगो एंट्रांस तैयार कऽ रहल छी। जे बच्चा 2024 मे एडमिशन लेतै ओकरा एहि टेस्टमे बैठनाइ बैठे पड़तै। जे बच्चा जेई मेंस करै छै, नीट करै छै, ओकर बेस्ट काउंसलिंग सेंटर मधुबनी जिलाके नंबर 1 एजुकेशन इंडिया छै आ हर साल कम से कम 100 इंजीनियरके हमसब एडमिशन करबै छी। अच्छा, जेना पोस्टर पर अहाँ सबके कुछ सेलेक्टेड कोर्स पर जे छै से लैपटॉप फ्री छै, एहिके बारेमे बताउ। हमर पास कुछ एहन कॉलेज छै जे बच्चाके, जे गरीब बच्चा जे पैसाके कारण नहि पढ़ि पबै छै, जेनाहिते नीतीश कुमार साइकिल देलखिन कि पढ़तै, तेनाहिते हमसब लैपटॉप दै छियै कि प्रोफेशनल मेडिकल आओर टेक्निकल कोर्स करतै। ओ बच्चा एथिन हमरा लग, एग्जाम देथिन, जे बच्चा पास करतै ओकरा हम लैपटॉपो देबै आओर अच्छा कॉलेजमे एडमिशन भी करेबै। मिथिला गौरव दिवस पर जतेक शिक्षकगण छी सम्मानित भेलहुँ, अहाँ केना देख रहल छी शिक्षा मधुबनीमे? ई जे छै से सम्मान जे होइ छै से शिक्षकके कुशलतामे वृद्धि करै छै। कार्य कुशलता शिक्षकके एहिसँ बढ़ै छै, एक विशिष्ट छात्रके बीचमे पहचान बनै छै आ छात्रके सेहो एतऽ प्रोत्साहनके लेल जे छै से बजायल गेलैए। तऽ जहन छात्र प्रोत्साहित हेतै आ शिक्षक जहन उत्साहित हेतै तखने ज्ञानके संवर्धन हेतै आओर ज्ञानके विविधीकरण हेतै। आओर ज्ञानके ई धरती विश्वलोचनी मिथिला छै, एतऽ तऽ ज्ञाने सबसँ पैघ चीज छै, मानवे एतऽ संसाधन छै आ इएह संसाधन पूरे विश्वमे बिखेर कऽ मिथिलाके जे छै से गौरव बढ़ायल जा सकैए। ताहि काजमे जे कोनो भी संस्था निष्पक्ष रूपसँ अगर शिक्षकके सम्मान करै छथिन, ओना शिक्षक कोनो सम्मानके मोहताज नहि होइ छै, शिक्षक पद अपना आपमे सम्मानित छथि, शिक्षकके केओ सम्मान कऽ कऽ अपने सम्मानित होइ छथि। ताहि दुआरे जे शिक्षाके मन्दिरमे जे ईश्वर तुल्य छथि ओ शिक्षक छथि आओर हिनका सम्मान करैके लेल जे केओ कार्यक्रम करै छथि हुनका हम शुद्ध अन्तःकरण आत्मासँ धन्यवाद दै छियनि जे हुनकर जे छै से संस्था, हुनकर प्रगति एनाही बढ़ैत रहनि आओर समाजके ओ उन्नति करबामे अपन योगदान दैत रहथि। एजुकेशन प्राइवेट लिमिटेड के द्वारा जे मिथिला गौरव दिवस मनायल जा रहल है, जतऽ शिक्षागण के विद्यार्थी सबके सेहो सम्मान कयल जा रहल है, केना देख रहल छै मधुबनी के एजुकेशन? सबसँ पहिले तऽ अहाँके बहुत बहुत धन्यवाद, अहाँके टीमके। हमरा सबके समय समय पर प्रोत्साहन बच्चाके मार्क आओर रिजल्ट दैत रहैए, लेकिन ओहिमे कतहु चार चाँद लगबऽमे हमरा सबके इहो कार्यक्रम सहयोग करैत अछि आओर एकटा प्रेरक कार्यक्रम छै। आ साथे साथ की छै, मधुबनीमे आइसँ 5 साल पहिले प्रोफेशनल कोर्सेजके कमी छलै आओर एडवाइजरके भी कमी छलै, सजेशन गिवरके भी कमी छलै, लेकिन वर्तमानमे एहन परिदृश्य छै जे बहुत सारा ऑफिस खुललैए जाहिमे किछु कलङ्को छै लेकिन बेहतर किछु छै। जेना गिरिजा सिंह जी छथि, एक बेहतर विकल्प लऽ कऽ एलखिन हेँ, बच्चाके मोटिवेशन दऽ रहल छथिन, इंस्पायर कऽ रहल छथिन प्रोफेशनल कोर्सेजके लऽ कऽ। आओर मिथिला हमेशासँ एकेटा चीजके लऽ कऽ चललै, ओ ज्ञानके लऽ कऽ। ने एकरा पास इंडस्ट्री छै, ने एकरा पास किछु छै, एकटा ज्ञान छै आ ज्ञानेके जोति कोड़ि कऽ ई खाइ छै। ताहिमे ई जोतऽ कोड़ऽमे मदति करै छै, फसलमे बीजके आ खादके कार्य करै छै। बहुत बहुत धन्यवाद। बहुत नीक कहलथि। प्रोफेशनल कोर्सके जे छै से बहुत आगाँ बढ़ि रहल छै मधुबनीमे। केना देख रहल छै एहि तरहक जे सम्मान, शिक्षकके सम्मान दऽ कऽ उत्साह कऽ रहल छथिन? देखियौ, सबसँ पहिले हम धन्यवाद कहै छी एजुकेशन इंडिया पीवीटी लिमिटेडके जे हमरा एतय आमन्त्रित केलक आओर अहाँके प्रश्न बड्ड नीमन अछि। हालाँकि हम जतऽ जतऽ गेलियै पूरे इंडियामे, सबसँ ज्यादा विद्यार्थी जे है मधुबनिएसँ जाइ है पढ़ै ला, इंजीनियरिंग, मेडिकल। आओर एतऽके विद्यार्थी जे छै प्रतिभाशाली छै। एतऽके विद्यार्थीके बस बेसिक गाइडलाइन भेटबाक चाही। जे हम चलबै छियै ज्ञानालय इंस्टीट्यूट आओर एहि बार जे है हमर इंस्टीट्यूटसँ एकटा बच्ची जे है प्राची झा सेहो जेई मेन्स क्वालिफाइड केलकै यऽ। आओर मधुबनीमे एहन बड्ड विद्यार्थी छै जे बढ़िआँ बढ़िआँ सरकारी कॉलेज, टॉप प्राइवेट कॉलेजमे एडमिशन ले सकै छै। परिचय देबै। हमर नाम अमरजीत सिंह अइ। हम समाज सेवाके कार्यमे लागल रहै छी। हमर घर नवकढ़ी अछि। ओना हम वर्तमान परिस्थितिमे मधुबनीमे पूर्ण रूपसँ सक्रिय छी सामाजिक कार्य। अच्छा, समाज सेवा छी, समाजके बीचमे रहै छी। जेना एजुकेशन इंडिया प्राइवेट लिमिटेड से मिथिला गौरव दिवस आइ मना रहल छथि, की लागैए समाजमे शिक्षाके स्तर केना छै? देखियौ, एखन वर्तमान परिदृश्यमे जब मिथिलाके शिक्षाके स्तर देखल जाय तऽ बहुत प्राचीन कालमे जे शिक्षाके स्तर रहै मिथिलामे, ओहन स्तर एखन नहि छै। तत्काल एखन जे हमर गिरिजा भाइ छथि, जे एजुकेशन इंडियाके डायरेक्टर छथि, हुनका द्वारा बाटिका होटलमे ई आयोजन मिथिला गौरव दिवसके कयल गेल अछि। आओर बड़ी सौभाग्यके बात छै जे हमर साथी, हमर मित्र रोहित यादव सेहो हमरा सङ्गे अयलाह आ मंचके उद्घोषण मिथिलामे कऽ रहल छथि। हमर मिथिलाके की परिसीमन अइ, की दशा अइ, से अहाँ नीकसँ जनैत हेबै, कियाकि अहाँ क्षेत्रमे रहै छी।